आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। यहुन्ना रचित सुसमाचार तकर 16 अध्याय आ तकर 28 पद के देखियौक। हम पिता सँ निकसि कऽ संसार में अयलहुँ हैं आ आब संसारक छोड़ि कऽ पुनः पिताक लग में जा रहल छी। यहुन्ना रचित सुसमाचार तकर 16 अध्याय आ तकर 28 पद एहि बातक कहैत अछि। ई बात तऽ ईश्वरीय योजना में शामिल छलैक। ओ तऽ सर्वदा रहऽवला परमेश्वर छथि, अर्थात ओ सर्वकालिक परमेश्वर छथि। ओ फरीसी सब सँ बजलाह। यहुन्ना रचित सुसमाचार तकर 8 अध्याय आ तकर 58 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। यीशु हुनका सँ कहलनि, हम अहाँ सँ सत सत बाजैत छी, एहिसँ पहिने कि अब्राहम उत्पन्न भेल छलाह हम छलहुँ हैं। यहुना रचित सुसमाचार तकर 8 अध्याय आ तकर 58 पद एहि बातक कहैत अछि। पुरना नियम में मसीह यीशुक छाया बहुत बेर देखाइ पड़ैत अछि, अर्थात मसीह यीशु दिखाई दैत छथि। अहाँ जँ उत्पत्ति के काल में जायब तऽ पायब यहुना रचित सुसमाचार तकर 1 अध्याय आ तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। ओ सृष्टिकर्ता छलाह। कुलुसियो पोथी तकर 1 अध्याय तकर 16 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हमरा सब एहि बातक अपना विषय में नहि बुझि सकलहुँ हैं, मुदा प्रभु के विषय में एहि बातक हमरा लोकनि बेर बेर सुनैत छी कि ओ आरम्भे से छलाह, आरम्भे से रहैत, मुदा जहन काल आबि गेलैक तहन ओ मनुख बनि कऽ हमरा सभक बीच में अवतरित भेलाह, किएक तऽ हुनके में समस्त वस्तु के सृजन भेल छलनि, स्वर्गक हुएक बा धरती परक हुएक, देखल बा अनदेखल, सिंहासन, प्रभुता, प्रधानता, सब अधिकार आ समस्त वस्तु हुनके द्वारा और हुनके लेल सृजित कयल गेल छलैक। कुलुसियो पोथी तकर 1 अध्याय आ तकर 16 पद एहि बातक कहैत अछि। अदनाक गाछी में ओ परमेश्वर के शोर छलाह, ओ एहिठाम आबि कऽ घुरैत फिरैत छलाह। ओ तऽ परमेश्वरक अभिव्यक्ति के समर्थन स्वरूप छलाह, ओ परमेश्वरक वचन छलाह, ओ परमेश्वर और मनुखक बीच में संसारक काज करैत छलाह। हमरा सब एहि बातक देखै छी जे ओ मनुखक एहि समान अर्थात मनुखक बड़ नीक दृष्टिकोण से देखैत छथि, किएक तऽ हुनके सृष्टि छलनि। एहि बातक लऽ कऽ हमरा लोकनि एहि दृश्य सम्पूर्ण पूर्णानियम में देखाइ पड़ैत अछि। आर मूसाक झाड़ी के जरैत काल में सेहो हमरा लोकनि एहि बातक देखाइ दैत अछि, अर्थात हमरा सबक ई बात दिखाई दैत अछि। ओ बजलाह, हम अहाँक बचेबाक लेल उतरल छी। ध्यान दियौ, ओ बाजलनि कि हम अहाँक बचेबाक लेल उतरल छी। ओ छोड़ऽ वाला छथि। ओ देखियौ मीका बाजि रहल छथिन। एहिठाम मीका ओहि बातक महत्वक बतावल गेल विधा में बाजि रहल छथि। ओ बेतलहम में 2000 बरख पहिने लगभग जन्म नेने छलाह, किएक तऽ ओ सर्वदा रहऽवला परमेश्वर थिकाह। हमरा सब एहिठाम हुनक अवतरणक पूर्वक अवस्थाक देख रहल छी, हुनक मानवताक देख रहल छी। और जहन परमेश्वर बेतलहम में अयलाह, ओ एहन किछु प्राप्त कयलाह जाहि बातक ओ कहियो पहिने नहि पौने छलथि। ओ छल यीशुक नाम। ओ एकटा मानवताक प्राप्त कयलथि, अर्थात एकटा मानवीय नाम धारण कयलथि। और यीशु हुनक मानवीय नाम छलनि। ध्यान दियौ, हुनक अर्थात पिताक मानवीय नाम मनुखक नाम यीशु रहनि। ओ तऽ यहोवा रहैत आर हुनक सम्पूर्णताक नाम छलनि, मुदा ओ आब यीशु बनि गेलाह आर उद्धारकर्ता छथि। ओ बेतलहम में प्रकट भेलाह जाहि सँ मनुख जाति के बचावल जा सकैछ। स्मरण करियौक, स्वर्गदूत चरवाहा सबसँ की बाजने रहैत। लूकाक रचित सुसमाचार तकर 2 अध्याय तकर 11 पद के कने देखियौ। आइ दाऊदक नगर में अहाँक लेल एकटा उद्धारकर्ता जन्म नेने छथि और यह मसीह यीशु छथि। लूकाक रचल सुसमाचार 2 अध्याय के 11 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। दाऊदक नगर में अहाँक लेल एकटा उद्धारकर्ताक जन्म भेल अछि। मत्ती रचित सुसमाचार तकर 1 अध्याय के 23 पद में एहि बातक बाजल गेल अछि। देखियौ कि एकटा कुमारि गर्भवती होइती और एकटा पुतक जन्म देती और हुनक नाम इमानुएल राखल जेतनि, जकर अर्थ परमेश्वर हमरा संगे छथि। मत्ती रचित सुसमाचार 1 अध्याय तकर 23 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। मुदा हुनक नाम यीशु राखल जेतनि। ओ यीशु नहि भऽ सकैत छथि जाबे धरि ओ इमानुएल नहि होताह, जकर अर्थ होइत अछि परमेश्वर हमरा संगे छथि। ओ मनुख जरूर बनताह जाहिसँ ओ हमर स्थान पर होताह। ओ तऽ हमर प्रतिनिधित्व करताह, ओ हमर प्रतिनिधि बनताह जे बड़ दुख उठा कऽ मुअल छलाह। भविष्यवक्ता सभक पोथी में यशायाह के आबे के बहुत बेर बखान मिलैत अछि, जाहि में ओहि बातक बतौने छथि एक दोसरा सँ सम्बन्ध राखैत अछि आ नहि एक दोसर गोटे में सँ मिल खाइत अछि। मुदा ई तऽ कोना कऽ सम्भव भऽ जायत? एना तऽ बेतलहमक मसीह के जन्म स्थानक रूप में घोषणा कयल गेल छलैक जे हुनक जन्म सँ जुड़ल अछि। हमरा सभक तऽ बताओल गेल अछि जे सभा में ओ कोन तरह के औताह, अर्थात हुनक जन्म बेतलहम में कोना के हेतनि। ई एकटा स्थान अछि जे बेतलहमक उत्तरी प्रक्षेत्र में अछि। ओ मिस्र में सँ सेहो जेताह, अर्थात भविष्यवाणी कयल गेल छलैक कि ओ मिस्र में सेहो चलि जेताह बा मिस्र सेहो ओ जेथिन आर ओ नासरी सेहो कहताह। आ जौं अहाँ बड गंभीरता के साथ अध्ययन करब तऽ पायब जे ई सबटा बात संभव नहि लागैत अछि जे एकटा भविष्यवाणी एहि सब बातक विषय में कहैत अछि। ई सबटा बात कोना कऽ एहिठाम फिट खायत? अर्थात मत्ती रचित सुसमाचार जाहि बातक बाजैत अछि दाऊद ओहि बातक कहैत छथि, मुदा ओ बड स्पष्ट नहि लागैत अछि। आर ई सबटा बात मुदा स्वामित्वक रूप मे जुटि जाइत अछि, किएक तऽ ई परमेश्वरक इच्छा रहनि, किएक तऽ परमेश्वर समस्त बातक ऊपर छथि आर ओ एहि बातक बड आसानी सँ सेहो नहि बुझि सकैत छलाह, किएक तऽ मनुखक ज्ञान आर परमेश्वरक ज्ञान मे बड अंतरण होइत अछि, अर्थात बड अंतर होइत अछि। अहाँ देख सकलहुँ हें मीकाक रचल किताब में तकर 5 अध्याय के 2 पद बड महत्वपूर्ण पद अछि, जे हमरा सब तऽ खालिए ओहिठाम नहि छी, हमरा सब तऽ खाली सतह पर ठाढ़ छी। आर आब हमरा सब एहि बातक आरम्भ करब, किएक तऽ एकटा अंतराल अछि हुनक जी उठवा के काल में, एहिठाम पुनः आबि कऽ अपन राजाक स्थापना करबाक काल में, जहन ओ एहि धरती पर एकटा राजाक स्वरूप में अर्थात एकटा राजाक रूप में काज करता। एहि दुआरे ओ हुनका ओहि काल धरि त्यागने रहता जाबे धरि ओ जच्चाक उत्पन्न नहि करत। आ जहन इसरायलीक लग में हुनक बचल भाई घुरि कऽ हुनका सँ मिल नहि जेताह। मीकाक पोथी तकर 5 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। अहाँ बाजि सकलहुँ हँ जे ई पद सेहो मसीहक जन्मक लेल आ हुनक जन्म लेबाक सम्बन्ध में घोषणा करैत अछि। हमरा लोकनि एहि बातक देखैत छी एहिठाम। हाँ, ई सत्य अछि जे मरियम जच्चाक पीड़ा में रहती, मुदा अहाँ एहि पदक बिनु ई बातक अनुभूति केनाइए नहि पढ़ि सकलहुँ हेँ जे ई पद इसरायली राष्ट्रक सम्बोधित कऽ रहल अछि। ई खाली हुनक परमेश्वरक विषय मे नहि बताबैत अछि, मुदा ई सांसारिक रूपे हुनक चिन्ताक सेहो अभिव्यक्त करैत अछि। महाकलेशक काल तऽ एहि जच्चाक पीड़ाक जाय पीड़ाक दऽ कऽ राष्ट्रक जेबाक अछि, आ तहन लोक सब अपन भूमि इसराइल पर घुरि कऽ औताह आ सम्पूर्ण यहूदी जे संसार मे अखन पसरल छथि एकठाम जर कयल जेताह। आब आगाँ हमरा सभक 5 अध्याय के 4 पदक देबाक अछि, जे बड दयावंत कहल जा सकैछ, अर्थात जे दया के पद अछि। आरो ठाढ़ भऽ कऽ यहोवाक देवल शक्ति सँ और अपन परमेश्वरक नामक प्रताप सँ हुनक चरवाही करताह, ओ सुरक्षित रहताह, किएक तऽ अखन ओ धरतीक घर धरि महान ठहरताह। मीका किताब तकर 5 अध्याय तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह के चरवाहाक रूप में प्रस्तुत कयल गेल अछि, जे अपन भेड़ाक भोजन चरौताह आरो अपन लोकक देखभाल करताह। ओ कलीसिया के चरवाही करतैत ओ इसरायली राष्ट्रक चरवाहा सेहो थिकाह। आब जे बैतलहम में जन्म नेने छथि आ जे परित्यागल गेल अछि, जे अपन लोकक खोताह, भजन 22 में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी, अर्थात ओतो एहि बातक बाजल गेल अछि। ओहिठाम अपन सुरक्षाक विषय में बाजि रहल छथि। हुनक सुरक्षा आ हुनक उद्धार ओ बड नीक चरवाहा छथि, ओ अपन प्राण अपन भेड़ाक लेल देताह। भजन 22 में दुख उठेबाक विषय में बताओल गेल अछि कि मनुख जातिक लेल पिता परमेश्वर कोनाक दुख उठौतैथ। ओ महान चरवाहा छथि जे अपन भेड़ाक रक्षार्थ एखनो अपन प्राण देबाक लेल तैयार छथि, अर्थात ओ अपन प्राण दऽ चुकने छथि, अर्थात एखनो ओ दुख उठेबाक लेल तैयार छथि, अर्थात ओ दुख उठा चुकल छथि। भजन 23 में एहि बातक कहल गेल अछि, ओ तऽ मुख्य चरवाहा छथि जे अपन महिमा में अबैया छथि। भजन 24 में एहि बातक बाजल गेल अछि, हुनक समस्त सेवा मात्र हुनके चरवाही के अंदर में चलि रहल अछि। ओ शांतिक मूल होता, आ जहन असुरी हमरा देश पर चढ़ाई करेक आर हमर राजभवन में पैर राखते, तहन हम हुनक विरुद्ध में 7 चरवाहा मुदा 8 प्रधान मनुखक ठाढ़ करब। मीकाक पोथी तकर 5 अध्याय के 5 पद एहि बातक कहैत अछि। असरियाक लोकक हमरा सब एसायक भविष्यवाणी में पाबै छी। ओ कहैत छै जे यह सब इसरायलक विरुद्ध में ठाढ़ भऽ जेताह आ ई अंतिम काल में होइत, अर्थात अखन नहि, ई अंतिम कालक विषय में ओ बाजि रहल छथि। मीकाक दिन में असरियाक लोक बड दुष्ट प्रवृत्तिक छलाह, अर्थात भऽ गेल छलाह, आर ओ सब उत्तरी गणराज्यक अपन दासत्व में लऽ लेने रहैत। आर तहन हम 7 चरवाहाक हुनका विरुद्ध में ठाढ़ कऽ देबनि आर 8 मुख्य आदमी के ठाढ़ कऽ देबनि। ई 2 प्रकारक लोक झुंड अछि, अर्थात ई 2 प्रकारक लोकक झुंड अछि एहिठाम। एहिठाम परमेश्वरक भविष्यवाणी के पूरा होयबाक दिस इशारा कयल गेल अछि, जाहि बातक इंतजाम परमेश्वरक नीक सँ करताह। आर ई दू प्रकारक संख्या ओहि अर्थक बताबैत अछि जाहि उदाहरणक हमरा लोकनि नीति वचनक पोथी 6 अध्याय आ तकर 16 पद में और विलाप गीतक पोथी तकर 11 अध्याय तकर 2 पद में देखैत छी। मीकाक पोथी 5 अध्याय तकर 6 पद एहि तरह कहैत अछि, आरो असुरक देशक मुदा प्रवेशक स्थान धरि निम्रोदक देशक तलवारक चलाकर मारि लेताह। और जहन असुरी लोक हमरा देश में आबैत और तकर सीमा के भीतर पाँव राखे के तहन वह पुरुख हमरा ओकरा सँ बचौताह। मीकाक पोथी तकर 5 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि। ओ सब असरिया के भूमि पर तलवार पर सँ, दोसर गप में ओ सब असरिया के भूमि के तलवार सँ बढ़ा कऽ देताह। और ई लगातार अंतिम दिनक भविष्यवाणी अछि। अर्थात लगातार एहिठाम हमरा लोकनि अंतिम दिनक भविष्यवाणी के देखैत छी जे असरियाक लोकक इसराइली के प्रतिपक्ष में ठाढ़ होमय देशक प्रतीक अछि। आ ई बात महाकलेशक कालक बाद होइत ई इसराइल तो अपन चरवाहाक कारणे मजबूत कयल जेताह, ओ सब हुनक सीमाना में नहि छथि, अर्थात नहि ठहरताह, नहि पावल जेताह। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक क्रमबद्धता में लगातार देख रहल छी। आ ई बात एहिठाम स्पष्ट भऽ जाइत अछि जे मीका कोना कऽ मसीहक आगमनक स्पष्ट कऽ दैत छथि। प्रथम आगमनक विषय में अर्थात बेतलहम में हुनक जन्म लेबाक विषय में, जहन ओ एहि धरती पर जन्म लेताह और मनुखक स्वरूप में औताह, अर्थात मनुख बनि कऽ औताह। हमरा सभक एहि बातक लिख कऽ रखबाक अछि जे ओ अपना आप के बड विनम्र कयलाह। कुलुसियोक पोथी में हमरा लोकनि एहि बातक देखै छी तकर 2 अध्याय के 5 पद सँ लऽ कऽ 8 पद में, जेना कि मसीह स्वयं के दीन कयने छलाह, हमरो सबके अपना आप के विनम्र आ दीन करऽ पड़त। की वस्तुतः हमरा सब अपना आप के दीन करैत छी? कने विश्लेषण कऽ के देखियौक, अहाँ करियौक वा हम सेहो करब। की वस्तुतः, की वास्तव में हमरा लोकनि अपना आप के दीन करैत छी जेना कि प्रभु यीशु मसीह कयने रहैत? मुदा मसीह स्वयं के बड विनम्र कयलाह, बड दीन कयलाह मसीह के लेल अछि। आ जे अपना आप के खाली कयलाह ओ कोन बातक अपना आप सँ खाली कयलथि? अर्थात हमरा सबके अपना आप के खाली करबाक अछि। आ सम्पूर्णताक ने ओ एकटा छोट नेन्हा जे अपन मेक गोदी में सहायताक हेतु बैसल रहैत छथि, ओ अपन एहि बातक सम्पूर्ण ब्रह्मांड में लऽ कऽ आबि सकैत छलाह। ओ परमेश्वर छथि, ओ पक्का अछि। ओ मनुख छथि, ई सेहो पक्का अछि। ओ परमेश्वर सँ आयल छलाह, सेहो पक्का अछि। आ मनुख सँ सेहो छथि, सेहो पक्का अछि। मुदा ओ अपना आप के एक दयालुक जकाँ प्रस्तुत कयलथि, एकटा विनम्र पुतक जकाँ प्रस्तुत कयलथि, एकटा महान क्षमा करऽवला के रूप में प्रस्तुत कयलथि, सिद्ध कयलथि, अर्थात सीमा में बान्हि लथि, अर्थात ओ स्वयं के मनुखक सीमाना में बान्हि के प्रस्तुत कयलथि। ओ स्वयं के अपन इच्छा सँ एकटा सीमा में बान्हि लेने रहथि। हमरा सब स्वयं करियोक ई एहि बातक नहि करैत छी, किएक तऽ हमरा सब सोचैत छी कि हमरा सब कोनो सीमाना में नहि रहब, जतऽ जायब जतऽ मोन करत, अर्थात जे जे मन में करत सएह सएह करब। मुदा परमेश्वर एहि बातक आज्ञा नहि दैत छथिन। जहन ओ स्वयं मनुख बनि कऽ आयल रहैत तहन ई सबटा सीमाना के छोड़ि कऽ ओ कहियो पार स्वयं के नहि कयलथि, अर्थात ओ जानि बुझि कऽ स्वयं के एकटा सीमा में राखि लेथिन। हमरा सब उत्तेजक भऽ जाइत छी, हमरा सब जीतऽ चाहैत छी, हमरा सब सबसँ बेसी ऊपर रहऽ चाहैत छी। मनुख तऽ स्वयं के सम्पूर्ण भूमि के राजा बनबऽ चाहैत छथि, स्वयं के एहि सम्पूर्ण भूमि के ऊपर राज करऽ वाला देखऽ चाहैत छथि। ओ स्वयं में केंद्रित भऽ जाइत छथि आ स्वार्थी सेहो भऽ जाइत छथि। मुदा मसीह यीशु जे चरवाहाक रूप में थिकाह, एहि बातक समृद्ध कयलथि कि हमरा सब गोटे के एकटा पिताक जकाँ रहबाक अछि, एकटा दयालु पिताक जकाँ रहबाक अछि, एकटा विनम्र दोस्तक जकाँ रहबाक अछि, एकटा नीक मनुखक जकाँ रहबाक अछि, जाहिसँ सम्पूर्ण धरती पर परमेश्वरक प्रेम बढ़ैक देखाई दैक। हमरा सब एहि बातक बड स्पष्टताक साथ देखैत छी जे जन्म नेने छलाह मसीह कोनो राजधानी में जन्म नहि नेने छलाह, मुदा एकटा अदना नगर बेतलहम में, मुदा एकटा अदना नगर बेतलहम में मुदा एकटा अदना नगर बेतलहम में। हम कियाक जोर दऽ रहलहुँ हेँ कि हुनक जन्म कोनो पैघ शहर में नहि भेल छलनि आ नहि कोनो राजधानी में भेल छलनि, मुदा एकटा अदना गाम पर भेल रहनि। यह बात गौरवशाली अछि हुनक जन्मक लेल। एहिठाम ओ राजाक जकाँ जन्म लऽ सकैत छलाह, राज खानदान में आबि सकैत छलाह, किएक तो परमेश्वर रहैत। आर जहन ओ मसीह एहि धरती पर अयलाह, ओ स्वयं के अपन महिमा से खाली कऽ देने रहैत, अर्थात संपूर्णताक महिमा जे पिताक महिमा छलनि ओ खाली कऽ देलनि, जाहिसँ ओ संपूर्ण मनुखताक अर्थात संपूर्ण मनुख जाति के संपूर्ण गुणक अपना हृदय में अपना जिंदगी में समाहित कऽ कऽ मसीह के संगे अर्थात प्रभुक संगे चलि सकैछ। दोसर बात जे मीका बता रहल छथि ओ अछि, ओ तऽ अनंत कालक छथि। हुनक आगमन एहिठाम एहि धरती पर मानवताक कल्याणार्थ रहनि। आ तेसर बात जाहि बातक मीका कहैत छथि ओ अछि जे ओ अपन भेड़ाक लेल अपन जान देबाक हेतु आयल छलाह। आ जहिया सँ ओ अपन बातक बड स्पष्टता मे ओते बाजि सकैत छलाह, आरो अंततोगत्वा जहन ओ पुनः औताह तहन ओ मुख चरवाहा बनि कऽ औताह। ओ अपन संपूर्ण शक्ति आ महिमा में औताह जहन ओ एहि धरती पर पुनः अपन लोकक बचेबाक लेल औताह। आ तहन याकूबक बचल लोक बहुत राजक बीच एहन काज देताह जेनाकि यहोवाक दिस सँ पढ़ऽवला ओस और घास परहक बरखा जे केकरो लेल नहि ठहरैत अछि आ नहि तऽ मनुखोक बाट जोहैत अछि। मीकाक पोथी 5 अध्याय तकर 7 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम ओस आर बरखा इसराइली राष्ट्रक ऊपर आशीषक दर्शाबैत अछि। याकूबक बचल लोक अर्थात बचल जाति में और देश देशक लोकक बीच एहन होइत जेना कि वन पशु सब में सिंह वा भेड़ा बकरी के झुंडक बीच में जवान सिंह होइत अछि, किएक तऽ जहन ओ हुनका बीच में सँ जायक तऽ लताड़ैक और फाड़ैत जेताह आर केओ बचि नहि सकताह। मीकाक पोथी 5 अध्याय तकर 8 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। एहिठाम एहि पद में परमेश्वरक महानता, परमेश्वरक शक्ति, परमेश्वरक शक्ति के प्रखरता के देखाओल गेल अछि। ई बात तऽ निश्चित रूपेण इसराइली के सभक मध्य में हमरा सभक काल में नहि होइत, किएक तऽ इसराइल तऽ बरखों धरती पर एहिठाम रहता बा छथि, मुदा जाबे देर परमेश्वरक दोसर आगमन नहि भऽ जेतनि ताबे देर हुनका एकठाम जौर नहि कयल जेतनि, किएक तऽ उत्तम अवस्था में ओ छलाह। अखन ओ सब उत्तम अवस्था में नहि छथि, मुदा परमेश्वर एहि बातक वाचा बान्हि रहल छथि आ बता रहल छथि कि भविष्य में ओ सब एकठाम उत्तम जगह में जौर कयल जेताह। आ जहन इसराइली सब हुनका संगे अर्थात यहोवाक संगे बड नजदीकी के सान्निध्य में छलाह, ओ हुनका सभक सिर बनौताह, पूछ नहि बनौतैथ। ई बात राष्ट्रक संबंध में अछि। व्यवस्था विवरण तकर 28 अध्याय आ तकर 13 पद एहि बातक कहैत अछि। अहाँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। यहोवा अहाँक पूछ ने, मुदा ओ तऽ अहाँक माथे ठहरौताह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी व्यवस्था विवरणक पोथी तकर 28 अध्याय के 13 पद में। अहाँक हाथ अहाँक द्रोही पर पड़ेक और अहाँक समस्त शत्रु नष्ट भऽ जायक। मीकाक पोथी तकर 5 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। ओहि काल में परमेश्वर हुनका सभक हुनक दुश्मनक ऊपर विजय देबऽवला जा रहल छथि, अर्थात विजयी बनबऽ जा रहल छथि, अर्थात विजयी बनाबऽ जा रहल छथि, किएक तो जानै छथिन कि हम अपन लोक के विजयी बना देबनि जँ लोक हमरा संगे रहतथि। जँ अहाँ वा हम प्रभुक संगे रहब तऽ ई बात अहूँक संगे वा हमरो संगे भऽ सकैछ। यहोवा के वाणी छनि, ओहि काल में हम अहाँक घोड़ा सभक अहाँक बीच में नाश करब और अहाँक रथक विनाश करब। मीकाक पोथी तकर 5 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। मीका एहि बातक अहाँक मध्य में ई पक्का कऽ देबऽ चाहैत छथि जे ई सब होमऽ वला अछि वा होमऽ जा रहल अछि। ओहि काल में जे एखनो भविष्य में अछि, किछु लोकक एहि बातक होयबाक विषय में बाजैत छथि। हम अहाँक देशक नगरी सभक सेहो नष्ट कऽ देब और अहाँक किला सभक सेहो ढाइ देब। मीकाक पोथी 5 अध्याय तकर 11 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम विचार अछि जे जाय कालक ऊपर जाय चीजक ऊपर इजरायली सब घमंड करैत छलाह ओ नष्ट भऽ जेतैक, जेना कि भेल घोड़ा, हाथी, किला आ गढ़ आ नगर आदि। एहि सबटा बातक ऊपर हुनका घमंड रहनि आ परमेश्वर बाजैत छथि कि सबटा बातक हम नष्ट कऽ देबैक। ई सबटा बातक आवश्यकता पुनः कहियो हुनका शायद नहि पड़तनि। एहि बातक ओ बाजि रहल छथिन, हुनक यैह बात छनि, अर्थात हुनक मसायाक लेल एहि बातक कोनो महत्व नहि छनि, किएक तऽ हुनक मसाया तऽ जगत मे शांतिक पाठ पढ़ेबाक लेल आयल छलाह आ शांतिक पाठ पढ़ा रहल छथि। हम अहाँक तंत्र मंत्रक नाश कऽ देब और अहाँ मे रोना आंगनक नहि रहत। मीकाक पोथी तकर 5 अध्याय तकर 12 पद एहि बातक कहैत अछि। हम अहाँक खोदल आकारक और अहाँक लाठ सब अहाँक मध्य मे सँ नष्ट करब और अहाँ आगाँ अपन हाथक बतावल वस्तु सभक दंडवत नहि करब। मीकाक पोथी तकर 5 अध्याय तकर 13 पद एहि बातक कहैत अछि। अब आजुक अध्ययन हमरा एहि ठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।